नमस्कार, जय मिथिला। आइ हम बनाबऽ जा रहल छी कटहरके कोफ्ता। कटहरके कोफ्ता बनाबऽके लेल सबसँ पहिले जे छै से हम 1 किलो काँच कटहर और ओ बिल्कुल मतलब छोट बियावला कटहर अनने छी, जकर आइ हम साधारण तरीकासँ कोफ्ता बनायब। देखियौ अपने लोकनि, जय मिथिला। देखियौ अपने लोकनि, आइ कटहरके कोफ्ताके लेल की सब सामान चाही से सब देखियौ। ई हम 1 किलो कटहर अइ, ताहि लेल ई हम 4टा टमाटरके कटलहुँ हेँ। ई लगभग 150-200 ग्राम प्याज अइ, एकरा एना कऽ काटि लेलहुँ हेँ। ई लहसुनके जाबा अइ, एकरा छील लेने छी। आ ई एतेक लगभग 25 ग्राम से जीरा अइ। ई 1टा बटर चाही। एहिमे हम एहि बटरमे कढ़ाइमे एकरा दऽ कऽ बटरके और एहि सब चीजके भूजि लेबै और एकर पहिले हम पेस्ट बना लेब, ओकर बाद हम आगाँके और प्रोसेस बतबै छी अहाँ सबके। ई हम जे छै से 1 किलो कटहर अनने छलहुँ हेँ। ई बिल्कुल काँच कटहर अइ। ओकरा हम कुकरमे दऽ कऽ मात्र 1 सीटी लगेलहुँ हेँ। एकरा बेसी उबालऽके नहि रहै छै। 1 सीटी लगेलाके बाद एहिमे हम की केलहुँ हेँ तऽ उबालै कालमे ने कनिक हल्दी धऽ देलियै, कियाकि कटहर जहन उबालै छी ने अपने सब तऽ ओ उबाललाके बाद कनि रङ्ग ओकर अलग भऽ जाइ छै, ताहि दुआरे हम एहिमे कनि हरदि धऽ देलियै। हरदि दऽ कऽ एकरा उबाललहुँ हेँ तऽ एकर एहन कलर अइ। आब एहिमे हम बेसन, नून, कनिक जीरके बुकनी, कनिक हींग आओर कनिक लाल मिर्चीके फूल दऽ कऽ एकर पकौड़ा बनायब। देखियौ, ई जे छै से हम पहिले लोहिया चढ़ेलहुँ। एहिमे हम एकटा छोटका बटरके जे पैकेट छै से एहिमे पूरा धऽ देबै। देखियौ, ई बटर जे गर्म भऽ गेल। आब एहि बहुत कम छै बटर, ई एहि बटरमे हम ई जे प्याज काटि कऽ रखने छी से, टमाटर आओर लहसुन दऽ कऽ एकरा जे छै से हम कनिक लाल कऽ लेब, बहुत बेसी नहि, लेकिन कनिक लाल कऽ कऽ एकरा भूजि लेबै, तहन एकर जे छै से मिक्सीमे दऽ कऽ एकरा हम पेस्ट एकर बना लेब। ई जे कटहर हम उबालि कऽ रखने छी, ओहिमे हम 3-4 चम्मच जे छै से बेसन धऽ देबै। ई एतेक हम एहिमे 4 चम्मच, 5 चम्मच, छोटके चम्मच छै, बेसन देलियै। आओर एहिमे जे छै से हम बहुत कम नून जे छै से एहिमे बहुत कम देबै, किएक तऽ तरकारीमे सेहो, तीमनमे सेहो पड़तै। तऽ एहिमे हम ई छोटका चम्मचसँ 1 चम्मच नून देलियै आओर कनिक जे छै से स्वाद लए कनि लाल मिरचाइके बुकनी धऽ देलियै आओर कनि जीर पीस कऽ रखने छी से छोटका चम्मचसँ 1 चम्मच ई धऽ देलियै। एहिके कनिक बेसी स्वाद बनबऽ लेल एहिमे कनि कच्चा हींग अहाँ सेहो दऽ दियौ। एकर जे पकौड़ी बनायब ने, ओ बेसी नीक बनत। 1 चुटकी एहिमे कच्चा कनि हींग दऽ दियौ। देखियौ, एकरा जे छै से हम बेसी नहि, बहुत कममे, किएक तऽ एहिमे बटर छै, तऽ हल्के हम भुजि देलियै। एहन एकरा भुजबाक छै। आब एकर मिक्सीमे जे छै से पेस्ट बनतै। तऽ पहिले हम की करब, तऽ जीर जे होइ छै से कनि देरसँ पिसाइ छै, तऽ एहिमे हम पहिले सुखायल जीरके से मिक्सीमे चला देबै। ई जहन पूरा ई एकर डस्ट बनि जेतै, एकर ई बुकनी बनि जेतै, तकर बाद प्याज टमाटर जे छै ओ जल्दी पिसा जाइ छै, तऽ ओकर बाद हम एहिमे प्याज टमाटर दऽ कऽ तहन एकरा पीस लेब, एकर पेस्ट बना लेब। देखियौ, ई हम कटहर जे उबालने छलहुँ हेँ, ओहिमे बेसन सब दऽ कऽ एकर ई एना कऽ बना लेलहुँ। आब एकर पकौड़ा बनायब। हँ, एकटा बात ध्यान दै जेबै जे कटहरके जहन फेँटऽ लागब तऽ कटहरके को आओर बिया जे रहै छै ताहिके बीचमे एकटा आओर छिलका रहै छै, ओ कनि खायमे दिक्कत करै छै। तऽ फेँटऽ कालमे कोशिश करब जे ओ सबटा हटा दियै आओर तकर बाद एकरा नीकसँ फेँटऽके रहै छै, खूब सुन्दरसँ एकदमसँ मेहीके मिला कऽ। आब एहन तरहके देखियौ, लोइ बना कऽ एकरा जे छै से पकौड़ा बना लेबै। अगर अहाँके बनबऽमे दिक्कत हुए तऽ कनि हल्का हाथमे अहाँ पानि सेहो लगा सकै छी, ओहिसँ बनबऽमे दिक्कत नहि होइ छै आओर नीकसँ बनि जाइ छै। एहि तरह एकरा बना कऽ आओर तरि लिअ। एकरा सबटाके अहिना लोइ बना कऽ तरि लिअ। देखियौ, ई जे छै से ओ सब 1 किलो कटहरके हम जे ई उबालि कऽ पकौड़ा बनेलहुँ ओ एहन होइ। ई पकौड़ा तैयार होइ। आब ई लोहियामे हम तेल गरम भऽ गेल। एहिमे जे छै से हम फोरनमे ई तेजपत्ता अइ, 2टा लाल मिरचाइके तोड़ि कऽ आ जीर ई फोरनमे देलियै आओर कनि हींग सेहो देबै। हींगसँ स्वाद बढ़िआँ बनै छै, ताहि दुआरे हम हींग कनि बेसी यूज करै छी। अभी जहन लाल भऽ गेल, लाल भेलाके बाद हम एहिमे जे छै ई पेस्ट बना कऽ जे रखने छी लहसुन, प्याज, टमाटर आओर जीरके, से हम सबसँ पहिले धऽ देबै। आब एहिमे हरैद हम अन्दाजसँ छोट चम्मच है तखन 2-3 चम्मच, 4 चम्मच हम ई धऽ देलियै। आओर मिरचाइ ई बुकनी अइ, इहो धऽ दै छियै। ई बहुत तेज छै, ताहि दुआरे हम बहुत कम दै छियै एहिमे, 1 चम्मच। आओर धनियाके जे बुकनी छै से हम एहि सब चीजमे ओना ज्यादा नहि दै छियै, ताहि दुआरे बहुत कम। ये देखियौ, होइए ई 1.5 चम्मच हम एहिमे ई देलियै। आ अन्दाजसँ एहिमे हम से नून धऽ देबै बस। आब एकरा जे छै से लाल कऽ कऽ भूजि कऽ तहन एहिमे जे छै से रस देल जेतै। ई 2 चम्मच हम गरम मसाला जे अपना घरमे बना कऽ रखै छी से गरम मसाला देलियै एहिमे। आब एहिमे रस दऽ कऽ देखियौ। ई 2 चम्मच जे छै से हम एम डी एच के मीट मसाला सेहो एहिमे देलियै। एकर स्वाद एहिमे बहुत नीक होइ छै देलासँ। आब ई तीमन जे छै से बरकि गेल। एकरा नीकसँ बरका कऽ एहिमे लास्टमे जे छै से हम जीर आओर हींग ई के दुनूके से कनिक जीरके लाल कऽ कऽ आओर हींग दऽ कऽ से एकरा हम छौँका लगा दै छियै लास्टमे बस। अगर हमर ई कटहरके कोफ्ता अहाँ सबके पसन्द आबय, नीक लागय, तऽ हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करबै, यूट्यूब चैनलके, आओर हमर जे फेसबुक पेज अइ तकरा फॉलो करै जेबै, वीडियोके लाइक करबै। जय मिथिला।